सामने में लड़का नीरज, हुनका कहलियै यौ भाई हमर कनिया बड बजै छै, कोनो दवाइ नहि दियै जे ओ कम होइ छै। ओ हमरा दूटा शीशी लऽ कऽ देलक, कहलक एहिमे से 4टा के गोली झाड़ि झाड़ि कऽ कहबनि खेथिन, 2-3 दिन में अपने धीरे धीरे कम बाजऽ लगतै। हम कहलियै बड़ बढ़िआँ। लऽ गेलहुँ, हम कहलियै लोक पुछतै जे कथी के दवाइ छै तऽ की कहबै, बहुत खाइके? हमरा कहलक नहि से नहि कहबै, कहबै मोटाइ के दवाइ छै, जनानी मोटाइ के दवाइ बेसी खाइ छै। हम कहलियै अच्छा से बात छै। हम कनिया के कहलियै अहाँ बड़ दुबरायल जाइ छियै, धिया पुता सबके प्रतिपाल करब अहाँके दिक्कत होइया, हम सब दिन बाहरे रहै छी, हमरा बड़ दया लागल अहाँके देह देख कऽ, हे आइ हम दोस्त एतऽ से 2टा शीशी मांगि कऽ अनलहुँ हेँ, एहिमे से 4टा के गोली झाड़ि कऽ खाउ, भगवान करथिन तऽ अहूँ तंदुरुस्त भऽ जायब। ओ बेचारी ओहि दिन खेलकै दुपहरिया में, साँझ में, अगिला दिन भोर में खेलकै दुपहरिया में। दवाई खाइ के बेर रहबे करे तखने 4टा जनानी हमरा आगे गेलखिन घुमै लेल। ओ गेलखिन चाय बनबऽ लेल किचन में, चीनी रहे खत्म, चीनी रहे खत्म। ओ सोचलखिन जे एखन के चीनी लाबऽ लेल बौओ के भेजबै तऽ कहतै केहन दर्जा खा के घर छै, ठुआ चीनियो नहि रहै छै। ओ जे दवाइ आनि देलखिन सेहो तऽ मीठे छै आ मोटाइए के दवाइ तऽ छै, तब तक वएह दुनू दऽ दै छियै, बादमे फेर ओ दवाइ आनि देथिन। भाय ओ दुनू शीशी खोलि कऽ ओ चायमे ढारि कऽ ओ चारू जनानी के पिया देलखिन। भगवती सोझामे छथि, हमर कनिया ओहिना बजै छै, ओ चारू जनानी बहुत भऽ गेल। दवाई के प्रभाव में और होइ छै भाई साहब जे की कहू। एक गोटा के स्कूल में मास्टर साहब पढ़ा देलखिन जे ककरो सांप काटे तऽ जतऽ काटे तैसे एक रिक्ता ऊपर बान्हि दिहे करकरा कऽ। ओ बाबू 10 दिन के बाद ओहि छौड़ा के दादी के छतिये में सांप काटि लेलकै। ओकरा डॉक्टर मास्टर साहब पढ़ेने रहथिन जे एक रिक्ता ऊपर करकरा कऽ बान्हि दिहे। आब सोचियौ, एक रिक्ता ऊपर कंठ के दाबि देलकै छौड़ा। भोरे पोस्टमार्टम रिपोर्ट एलै, कहलकै सर्पदंश से नहीं, दम घुटने से इनकी मौत हुई थी। ये दवाई के साइड इफेक्ट होइ छै भाई। ओना जब मॉडर्न जमाना में आबी तऽ कनिया जे छै ओ होम्योपैथ के दवाई छै और गर्लफ्रेंड जकरा कहै छियै ओ अंग्रेजी दवाई छै। अंग्रेजी दवाई के खासियत छै, असर तऽ करै छै लेकिन साइड इफेक्ट सेहो ओकर होइ छै। लेकिन होम्योपैथ धीरे धीरे देह में लगै छै लेकिन ओकर कोनो साइड इफेक्ट नहि होइ छै। वाह रे वाह, ओ बुझि गेलखिन भाई राहुल भाई थपड़ी बजेलथि, एकर मतलब अहूँ पत्नी प्रताड़ित पुरुष बुझा रहल छी। हो वाइफ शब्द के अंग्रेजी पत्नी के वाइफ कहल जाइ छै और वाइफ के मतलब होइ छै without information fighting every time, it's called wife. E wife के परिभाषा छै जे बिना सूचना के कतौ लड़ऽ लागे, बुझियो जे दुनू कनिया बर छै। अमिताभ बच्चन के पत्रकार पूछलकै आप इतने लंबे, आपकी पत्नी इतनी छोटी, क्या सोच के आपने शादी की? अमिताभ जी कहलकै रहने दीजिए, मुसीबत जितना छोटा रहे अच्छी बात है। हाँ भाई हकीकत बात ई गप कहि रहल छी हम। एमबीए चाय, हेलो, एमबीए चाय वाला सुनने रहिए, पटना में दुकान देखे छलिए, लेकिन आइ पहिल दिन हमरा हाथ में एकटा पुर्जा एलै, एहि पर लिखल छै ग्रेजुएट पान वाला, ग्रेजुएट पान वाला जी। तऽ ई प्रतिष्ठा के डिग्री हासिल कऽ कऽ पान बेचै छै। इएह छै, ई राजनीतिक परिणाम छै जे जे पढ़ल लिखल बच्चा छै ओ घर में छै आ आरक्षण एहन हावी छै जे 54% वाला बनि जाइ छै ऑफिसर आ जे 89% लबै छै ओ लटकल रहि जाइ छै। ई हिंदुस्तान छै सरकार, हिंदुस्तान। हम बेसी नहि बाजब, नहि तऽ हम बड़ा फूटल ढोल छी, बहुत किछु बाजि जायब, तैं हमरा रहऽ दिअ अपना नियंत्रण में। थूकना, एकर नाम छै गुब्बारा। एहिमे की भरल रहै छै? हवा। कतेक बड़का ई दुनिया छै। लोक कहै छै पानि बिकाइ छै, अन्न बिकाइ छै, लेकिन हवा भरि कऽ हवो बिकाइ छै। यह छै दुनिया सरकार। गुब्बारा वाला भाई के कहबै जे अहाँ मुँह से नहि फूकब, नहि तऽ दस्त अहाँके कहियो ठीक नहि हैत। मशीने से फूकऽ के प्रयास करब।